विद्यापतिके एकटा बहुत प्रसिद्ध पंक्ति जे बेर बेर एग्जाम सबमे पूछल जाइ छै, आउ ओकर अध्ययन करी। ओ पंक्ति छै, कामिनी करे स्नाने हेरैत हृदय हने पचवाने, चिकुर गरे जलधारा मुख शशि जनि मुख शशि डरे जनि रोय अन्हारा, कुच युग चारु चकेबा निय कुल मिलत आनि कोन देवा, तेँ शंकाए भुज पासे बान्धि धयल उड़ि जाइत अकासे, तितल वसन तनु लागू मुनिहुक मुनिहुक मानस मनमथ जागू। सुकवि विद्यापति गावे गुणमति धनि पुनमति जन पावे। कहै छथिन, कामिनी करे स्नाने, कामिनी नहा रहल छथि, हेरैत हृदय हनय पछवाने, हुनका देखते कामदेव हृदयमे आघात करैत छथि, माने काम भावना उद्दीप्त भऽ जाइत छै। कामिनी नहा रहल छथिन आओर हुनका नहाइत देख कामदेवक बाण कामदेव हृदयमे आघात करय लगै छथि, माने काम भावना जागृत भऽ जाइ छै। चिकुर करे जलधारा मुख शशि डरे जनि रोय अन्हारा, केशक केशसँ पानिक धार टघरि कऽ नीचा बहल जा रहल छै। चिकुर, चिकुर माने केश, चिकुर गरे जलधारा, केशसँ पानि टघरि कऽ नीचा बहल जा रहल छै जलधारा। मुख शशि डरे जनि रोय अन्धारा, से तेहन लागि रहल छै जेना मुख चन्द्र, मुख चन्द्रमा, मुख चन्द्र, चन्द्रमा सनक मुख, मुख चन्द्रक डरसँ जेना अन्हार कानि रहल हो। ई जे केशसँ पानि टपकि रहल छै, नीचा बहल टघरि कऽ जा रहल छै, ओ से तेना बुझा रहल छै जेना मुख रूपी चन्द्रमाके डरसँ अन्हार कानि रहल होइ। अन्हार माने केश कानि जे पानि चू रहल छै, ओहिसँ बुझा रहल छै जे अन्हार कानि रहल छै, चन्द्रमाके मुखके डरसँ अन्हार कानि रहल छै, तेहन बात छै। आगू छै, कुच युग चारू चकेबा निय कुल मिलत आनि कोन देवा। ई दुनू स्तन चकबा चकबीक जोड़ी अछि। दुनू स्तनके पक्षी चकबा चकबीके जोड़ी कहल गेल छै। कुचयुग चारू चकेबा निय कुल मिलत आनि कोन देवा। ओहने गोल मटोल सुन्दर ई जा कऽ अपने हेरमे मिझरा जायत तऽ फेर के हिनका आनि देतनि। ठीक छै, ई जे दुनू स्तन छनि से चकबा चकबी छै आओर ई जँ उड़ि जायत तऽ फेर के आनि कऽ देत। तैँ आगू कहै छथि, तैँ शंकाय भुजपासे बान्धि धयल उड़ि जाइत आकाशे। एहि शंकासँ कामिनी नायिका ओकरा अपन दुनू बाँहि आ हाथसँ बान्हि कऽ रखने छथि। ओ दुनू स्तनके चूँकि चकबा चकबी पक्षी उपमा रूपमे देलखिन हँ, तऽ कहीँ ई जे चकबा चकबी छनि से उड़ि नहि जाय, ताहि दुआरे नायिका दुनूके अपन भुजपाससँ अपन बाँहिसँ अपन हाथसँ बान्हि कऽ रखने छथि। ठीक छै, जे कतहु आकाशमे उड़ि कऽ नहि चलि जाय अपन पक्षीके भेड़मे। ठीक छै, से पंक्ति छै। आगू छै, ते शंकाय भुजपासे बान्धि धयल उड़ि जाय तकासे। आगू पंक्ति छै, तितल वसन तनु लागू मुनिहुक मुनिहुक मानस मनमथ जागू। तीतल वसन तनु लागू, तीतल मतलब भीजल, भीजल वसन माने वस्त्र, भीजल वस्त्र जे छनि तीतल वस्त्र तेना भऽ कऽ ने शरीरमे सटि गेल छनि जे ओकरा देख साधुओ मुनिहिक मानस मनमथ, साधुओके मोनमे कामक इच्छा जागि जेतनि। तीतल वसल तनु लागू मुनिहिक मानस मनमथ जागू। जे नायिकाके वस्त्र जे नहा रहल छथिन आओर जे वस्त्र जे देहमे सटल छै से देख कऽ तेहन लागि रहल छनि जे अगर जे मुनि रहतनि ऋषि मुनि हुनको मनमे कामदेवके भावना जागि जेतै। मुनिहिक मानस मनमथ, मनमथ कामदेव, ठीक छै, जागि जेतै। आगू कहै छथिन, सुकवि विद्यापति गावे गुणमति धनि पुन मत जन पावे। सुकवि विद्यापति, सुन्दर कवि विद्यापति, नीक कवि विद्यापति गबै छथि, कहै छथि जे एहन गुणक आगरि, एहन गुणसँ भरल, एहन गुणसँ परिपूर्ण नारी कोनो भागमन्ते पबै छथि। पुनमत, पुनमत जन पावे, जे पुण्यवान हेता, भागमन्त हेता, एहने लोक एहन नायिकाके पबै छथि, से बात कहि रहल छथि विद्यापति। आशा करै छी अहाँ सब गोटाके ई नीक लागल हैत। बहुत बहुत धन्यवाद।